गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ जे सरस्वती पूजा कहिया अइ, बसन्त पञ्चमी कहिया अइ। ओहि दिनसँ होलीके रङ्ग लोक खेलाय लगै छै, अबीर खेलाय लगै छै, गुलाल खेलाय लगै छै। आ भोला बाबाके ओहि दिनमे जे छनि से तिलक पड़ल छनि, आ ओहि दिनसँ भोला बाबाके जे कार्यक्रम रहनि विवाहके से शुरू भऽ गेल रहनि ओही दिनसँ, शिर पञ्चमिये दिनसँ। आ जलढरी जे होइ छनि तऽ हुनकर जल ढरा कऽ, जल अभिषेक करा कऽ माता पार्वती तखन ओहिठमनसँ आयल छथिन तपस्या पूरा कऽ कऽ। तऽ ताहि दुआरे अपना सबके बता रहल छी, 23 जनवरीके, 23 जनवरीके बसन्त पञ्चमी अइ, सरस्वती पूजा अइ। 23 जनवरीके, 23 जनवरी जे छै से सरस्वती पूजा अइ। अपने सब धूमधामसँ मनाउ। केला कलाके देवी, विद्याके देवी जखन ओ रहथिन तखने ने ज्ञानके देवी, सब चीजके देवी उएह छथिन। खायब कोना, पियब कोना, तिनको देवी उएह छथिन। तऽ अपने सबके सरस्वती पूजाके बारेमे बता देलहुँ हँ। 23 जनवरीके सरस्वती पूजा अइ। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।